हमरा सब घरमे एक रति नहि ई सार सब रहैए। दोसर हम बियाह की केलहुँ, मौगी आयल आ दुनूके जँ आनलक एक बेर माल जाल बकरी सबटा बिना पत्ताके यऽ, ठण्डी शीतलहरी छै, एगो जरना काठी घरमे नहि, आ दुनू ई साला खाइए आओर बस कुदल घुरैए। विजय कतऽ छली तू रे? तू हरदम खेलैते छौ, तोरा पेट भरि जेतौ? तोरा सब सबके खाइ लए दै छियौ आ खाय कऽ गुली गुली। हँ, अखन तऽ बकरी बान्हले छै घरमे, तोरा बकरियो चरबै लए नहि गेलियै रे? हँ, डर भर छौ तोरा या तू सब हमर डर खतम भए गेलौ तोरा सबके? खा कऽ जराबी तोरा पहिले एहिमे तोरा जरूरी छौ तऽ ने खायमे खोज करके तऽ खायमे खोज करैए, हरदम खाइते रहता लोग। पहिले जो जो जानवर छै ओकरा तू खेबही, तू अपना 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 पेट कर आ पत्थर भरि देबो तोरा पेटमे जे कखनो भूखे नहि लगतौ, बुझली? चले रे बकरी रे। हाँ। और वो बड़का छोरा कतऽ छौ? गुल्ली खेलाइए। जो तो बजे नहीं आता रे, बोलबै छौ पप्पा। हम नहीं जाब, मार हमरा नहि मारतै, जो ने। ना, अब फेनो मार खाइए चल। हमरा नहि, हमरा तमसा ले नहि मारतै, जो ने। नहि, नहि मारतै, चल। भोर के तू बस यहाँ रोटी खा ले, ठुसि लै छी, ओहो ठुसि लै छौ तू, आ ताहिके बाद कतऽ तू दुनू फिरार रहै छी? हमरा एको बेर तू देख दै छी चेहरा? नहि। हँ? नहि। बकरी बान्हले छै ने एखन तक घरमे? हँ। बकरी बान्हल छै हैं और हमरा हँ हँ कर कनियो अपना खाइ से पहिले तू सोचै छी एको बेर? नहि। हैं? नहि। बकरी किया नहि खोलि के लए गेली रे? आब आब खोलबी? जब अपन पेटमे पड़ि जाइ छै तखन, अपन पेटमे पड़ि जाइ छै तखन। हैं, भरि दिन खेनाइ, भरि दिन खेनाइ, भरि दिन साल भरि दिन खेनाइ खेनाइ खा लैया हरदम, मतलब खेलाइमे रहैया। माल जाल बान्हल यऽ, एक रत्ती नहि दुनू टाके अथी यऽ। खायमे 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 केहन लगै छै? मुँह कान कखनो देखलियै ने अपन केहन लगै छौ? हँ, देखली? हँ हँ, नो हँ, एना घरमे एना नहि छै। हँ, देखी तऽ। ए तू कखनो मुँह दतमनि तऽ लेबे नहि करै छी। भोरे उठै छी आ धप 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 मुँहमे देने जाइ छी, धप धप मुँहमे देने जाइ छी। ई नहि सर कनि कुर्रो उर्रो कए ली, ओतऽ तऽ खाइ लए नहि देत हेतौ। आब खोलबै। आप खोलबी तू बकरी? साँझ तक अगर एलो 4 बजे 5 बजे से एम्हर बकरी घर पर तऽ रस्सा लेबो आ दुनू टाके हम गाछमे बान्हि कऽ साथ सेद देबो हम। अच्छा। बुझली? हँ। नहि एतै बकरी। नहि। आ संगे बकरी के साथ साथ हँ। जरना तोड़ के नहीं है। अच्छा। बुझली? हँ। हाँ, फिर खेनाइ और बस एहिमे जो खा लै छी आ गुल्ली गुल्ली भरि तह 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 जे खेलाइत रहै छी, निकालि देबो हम तोरा। अच्छा। हँ, बुझली? हँ। समझ गेली ने? हँ। आ ई सार छोटका जो ठिठिया छौ, ई तऽ और हीरो बनतौ। हँ, हीरो बनतौ। एहि सालाके मुँह देखै छी, छुछुन्नर जकाँ लगै छौ। एकरा तऽ और काम काजमे नहि मोन लगै छै। रे तू किया नहि जाइ छी? तऽ रहै छी बकरी मरल नहि छियै। अखने से सारी जुल्फी बढ़ा कऽ, जुल्फी बढ़ा कऽ तू हीरो बनेंगे अभी रे? हीरो बनमो? नहि। नहि ने? तऽ टाइम पर बकरी किया नहि खुलै छौ? पढ़नाइ लिखनाइ तऽ तू सब ओतऽ तऽ कुछ देलको ने। हँ, भए गेलो 2-3 दिन जाइ छी मूँग आनै लए, सेहो ओतऽ आनिते छौ छुथरी। 15 दिन भए गेलो गेला, एकरा सबके हमरा पर छोड़ि देलकै जे बोझ हम उठेने घुरियै। दुनू टा निकल अखन आ एक बोझ लकड़ी से कम भेलो आ 5 बजे से पहले अगर तू एलही अंगना तो पाती पाती हम दाबि देबो, बुझली? तो निकल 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 निकल। भैया, ऑटो से भागि कऽ चल। अरे ऑटो से कतऽ जेबही भागि कऽ? चल ने कतौ। कतऽ आबै छलऽ? चल। अखन अयबी तखुनका मारि से जरा फेर साँझ लगतै। अच्छा चल चल। भैया जल्दी आ, काट करै छै। गिरो पड़लियो भैया। ई तऽ खदार छै खुले। मोर देखियो से बढ़िया काम कराबै छै एहन बाप। अपना से अपना सबके एहन छोट बच्चा पढ़ै छै, अपना सबके काम कराबै छै। अब अहाँ सब पढ़तियै तऽ जवान भए जेतै नहि? हँ। चल नीचा चल। चल। चल ए पहिले चल चल नीचा। यार भैया तोड़ एकरा। ए सर सब हमर बाँस तू काटि लेलह रे, तोड़ि लेलह तू। टुटले छल। सर सब तोरा कहै छी की, हट हट आब ने मारब। हट हट, तू हमर बाँस किया पूरा तोड़लह रे? आब ने तोड़बा। किया तोड़ना तू? और कहै छी और तोड़? नहि हैं तोड़बा। तू और मारे मारि दू। चल सर सब तोरा सबके बान्हि कऽ सर के पहिने घर पर चल, फेर बान्हि बहुत चोरी नहीं सार सब तोरा के हम बान्हि के सार सब तू बड तू और बड अथी भऽ गेली सार सब। नहीं नहीं नहीं, छोड़े वाला भाज नहीं छो तो। नहीं नहीं नहीं, सार सब तोरा बहुत मन बढ़ि गेलो सार, चोरी डकैती करे में बहुत बहुत सार सब कहै छौ की रुक जो। नहीं नहीं नहीं, छोड़े वाला भाज नहीं छो। लाली आंसू नहीं तो। आर सब बता अतः सार सब तोरा कहै छौ की आर सब तू हम सब दिन आबै छी चोरी करे के लिए ना सार सब। नहीं नहीं सार, फेन कहै छौ ने नहीं सार, तू अथिए बान्हि कर, तू भरि राति अथिए रहबी। नहीं नहीं नहीं, तू और बिना कहल किया तू काटलहुँ बाँस करो किया? तार दियो हम फट्टा से पूरा सुझेर देबो देह हाथ को पूरा दुनू को। नहीं नहीं नहीं, छोड़े वाला भाँज नहीं छौ तऽ बुझली ना सार सब तोहर के मन बढ़ि गेलौ। बाँस लगने आबै छै तऽ की बुझाइ छौ तोरा की सार? नहीं तहन बड़ी चोरी धंधा करे में तू चोरी तू आइ छोड़ देबो, फेन तू काल्हि कोन वएह धाटी करबी तू आ देखबो तकर बाद की करबो तू बता। आइ दिन से नहीं ने अभी अली तऽ फेन बुझलियन तऽ ठीक छौ, एक खोल दै छियौ, रुक जो। चल एतऽ एतऽ पहिले एतऽ लाइन में लग। झूठ बोलै छी कि सच बोलै छी? तऽ ठीक छै, फुट जल्दी भाग, तार सब के गोली छोड़ा देबो हम तऽ आइ तारीख से लाइन तऽ मारे दिन खाय वाला छै। चल पत्ते बीछ के ला चल। बाप मार बाप नहीं मारबे लाज करै छै। झरना नहीं लाज तो मारतो, पत्ते बीछ के ला चल। चल चल सब बीछ जा। घर तो मारे भाई। अपनो सब पैघ हो तऽ थोड़ी कोइ मारतै, कतौ चले जा पैघ भए कऽ। की करबै मारे मारे वाला। चल ला कऽ भैया एगो एगो भै- राव। की भैया कोनो? हम कहिया ने भागि गेल तू बच्ची छोटका भाय किया ने भागै छी? भैया तऽ हमरे दुआरे तू मारि खा लै छी। हँ तऽ हम तोरे खातिर रुकल छी, तोरा खातिर जान दए देबो। भैया एगो बात कहियो? की हलो? अपन पापा कतऽ चलि गेलो? भगवान लए गेलै। पापा अभी रहतियै ने तऽ पढ़ै लए भेजतियै। तऽ एहन बाप ककरो नहि दे हँ भगवान। अच्छा भैया ऐसे तो बाप छै तें ने बिछाबै छै पता सब, अपन बाप रहते तऽ नहि बिछातियै। हँ मारबो मारबो ने करतियै। ठीके कहै छै, एहन बाप ककरो नहि दे। हम्म, चल भी घर पर, 5टा बाजि गेलै। अच्छा चल। चल उठा ई पता, हम उठाबै छी। उठाबै छी। चल भैया।